नहीं गे, हम अभी नहीं अयबौ। जहिया स्कूल स्टार्ट हेतौ ने ओहि दिनमे अयबौ। स्कूल बंद रहतौ तैयो जेबे जेबे। हम तोरा जाइके होतौ जो, हम तऽ नहीं अयबौ। तू न चांदनी केना करैत रहै छै, दिमाग चटैत रहै छै हमरा एनी टाइम फोन कऽ कऽ के। आइ गे, हम तोर बॉयफ्रेंड छियौ जे हमरा बगैर तोरा मन नहीं लगैत रहे हौ। हाँ ले ले राख, इहो छोड़ी न दिमाग चटैत रहे हौ। आइयो कति घूर घूर के तकै छै अहाँ? की कहू अहाँके, जे हम देखलियै ने तऽ हमर तऽ नजरे नहि हटी हब, मन तऽ करी हब देखते के देखते रहि जाउ। आइयो, एहिसँ पहिले कोनो लड़की नहि देखने छलियै के? लड़की तऽ देखने छली, लेकिन अहाँ जेका सुन्दर नहि। हाँ, अहाँके तऽ देखते मात्र हमरा पहिले नजरमे प्यार भऽ गेल। प्यार भऽ गेल? हाँ कसम। ओ हमरा से? हाँ, आ कहलियै कतऽ घर हब, कथी नाम हब? सार जब चेहरा एते सुन्दर है तऽ नामो सुन्दरे होते। कहू ने, कनी कहू ने। आइयो, हमरा से प्यार करबै कि हमर नाम से? घर द्वार से कोन मतलब है अहाँके? खिसिया गेलै। अहाँ नहि नाम कहबै तऽ नहि कोनो बात, घरो ठेकाना नहि कहबै तऽ हमरा नहि फरक पड़तै। खाली एकटा बात हमरा कहू, अहाँ हमरा से प्यार करबै? प्यार, ओहो अहाँ से? नहि करबी हमरा से प्यार? हम नहि छी देखऽमे बढ़िआँ? ओहन बात नहि है कि करबै कि प्यार कैला ने करबै है गिर आ तऽ सुनू ने। सच में प्यार करबी हमरा से? हाँ, सच में करबै के। लेकिन सुनू, एगो बात कहि दै छी। हाँ हाँ, कहू ना, कुछ कहि सकै छी, कोनो मतलब नहीं है। हमरा से प्यार करब तऽ अहाँके जेबी गरम होइके चाही। भैया, वही के बात करै छी। बाप के एकलौता पुत छियै, जब भी कभी जते ढोआ दियला तभी तते देते, कोनो टेंशन नहीं है। सच्चो में? हाँ। अहाँ अपना बाप के एकलौता बेटा छियै? हाँ। तब तऽ ठीक है। ठीक है दे। तऽ सुनू ने। हाँ। एना करै छी, अभी तऽ 4 बाजि गेल, 1 घंटा के बाद ना हम अतै अबै छियै, अतै भेटबै? हाँ भेटबी तऽ कैला नहीं, लेकिन अहाँ हमरा से प्यार करै छियै? हाँ करै छी, की करबै के ने उहो दर तऽ कैले हम अहाँके भेटे लागी। 1-2 दिन भेटबै ने तऽ प्यार ओहने भऽ जेतै। हमरा तऽ भऽ गेल हब प्यार। हम अयबे करब 5 बजे ठक्की, 5 बजे से 1 मिनट नहीं, 1 मिनट कथी, 1 सेकेंड नहीं लेट होतै। आबि से हाँ ठीक है, लेकिन पॉकेट गरम कऽ के आबि के। हाँ हाँ, वही ला कहली ने अहाँके, एक रत्ती टेंशन नहीं, रत्ती भरि नहीं टेंशन लो। ठीक है तऽ लू, हम अभी जाइ छी। हेतै, हमहूँ जाइ छी, हमरा जाइ पड़तै। Bye bye. Bye bye. Bye bye. छौरो कतऽ चलि जाइ है? तखनी से पेड़ा तकै छियै, अयतै तऽ खैतै, खाय पियै पर साफे ध्याने ने रहै है। जाइ छियै हम खेत, अपन मन होतै ने तऽ कतहु खेतै। कते देर ओकरा तक पेड़ा तकू। मिले हो तुम हमको बड़ी नसीब। अहिने छिचिया, अहिने छिचिया, बुझली? राउंड मार, राउंड बिजनेस करते ने। चलि अयलै माय, गोर लगै छियौ। देखै जे लंदन से एलियै, एते खुश केले बुझाइ छै। आइ छोड़ न, खुशी के हमरा ठेकाने नहीं हो। हमरा दे 2000 रुपया, काम है। हमरा लगलै कि ढौआ तुआ मिल गेलो, दे दे खुशी जे उनटा हमरा ढौआ मंगै छै। काम है, दे न 2000 रुपया, लेट भऽ रहल है। कथी के लेट भऽ रहल है? आ कथी होतै 2000 रुपया? गई काम है, हम अबू काम करके तब तोरा कहबो। ओते जरूरी नहीं है तो जाइ छी। एहन काम है कि तोरा खोजबो नहीं पड़तो। कथी नहीं खोजऽ पड़तै आ कथी काम हो, कह न तू। गे तोरे सुख के लागी, तोरे खुशी के लागी उ काम है। खाली देना 2000, 2000 रुपया मात्र। हमरा नहीं हाथ जाइ हमरा खेत। गई तो घरे हम नहीं, कह न कोई हम। नहीं है घरे पैसा। कोन काम हो पहले कह हमरा। गे दे न पहिने पैसा, हमहूँ काम कऽ के अबू तब कहबू माई। ला न। जरूरी नहीं होते। तोरा पहिले कह। अचरा में रही हौ। हाँ तो या देखी न अचरा या। ए एकदम खेत जाइ छी तऽ अचरा नहीं, बान्हि तू के दोसर खूंट रहे छै बन्ने ढोआ वाला, दे न बुढ़िया। रे न केस में बन्हने छै, देखी न या ले न। नहीं, दोसर खूंट में, चोरौका खूंट में रहे छै रखने। कहै तो नहीं रखने छै, कहना पहिले कोन काम है। गे माई दे न ढोआ, तोरा हम कहबू बाद में, दे न, दे न। हमरा तऽ पित्त लहरा के धऽ दैत रहै छै। दे न, दे न, तखी न, तखी न होती। 1500 2000 रुपया संग में लके तो घूमित रहे छै, हमरा पता है। मोबाइल में हाथ न दै छियौ तऽ ठीक है। अखनी नहीं कहै छै ने, काम जे फालतू के रहतै ने तब तोरा हम देखा दै छियौ। बढ़िया काम हुआ पड़लै, बुझले कि नहीं? या क्या हजार हेतै, क्या हजार लेबै ने? 1000 आरो दे न। अब नहीं ढोआ, घर में है। घर में कोई और ढोआ को न, हम जाइ छी लाइव लिया। नहीं है कहूँ तो काम है। दिमाग खराब अखनी बिया बाल खेत पथार जोत के जोत सा दिमाग खराब करता। सारी 1000 रुपया जैबी जै, लेट भऽ जेतै, लेट भऽ जेतै तऽ पिताई लगतै। अयतै कि नहि अयतै हमर आशिक? 5:45 तऽ बजे वाला है, आ अभी तक नहीं एलै। कतऽ सटि रहलै क्या ने गेलियै। हमरा तऽ लगे है कथी ई मचरुआके कहि देलियै पॉकेट गरम कऽ के अबे लागे, ताहि दुआरे बुझा डेरा गेलै। हमरा उहे लगे हवे। वैसे भी तऽ सकल सूरत से तऽ लगै छलै भिखारी हेतै कि पैसा नहीं हेतै, क्या ने गेलियै। अच्छा टाइम है, अखनी वेट कऽ लै छियै, देखै छियै 5 मिनट अभी टाइम है, एतै कि नहि एतै। हम सोझरी अबै छियै ओनहर के चलि अबैत रहै रोड पर, देखी तऽ अरे बकरी सबके करनामा। बकरी वाली सबके देखबै ने तऽ टांग तोड़ि देबै। बकरी के नहि, बकरिए वाली के टांग तोड़ऽ पड़तै, अपने पकड़ि कऽ लऽ जेतै अपन बकरी के। केहन लत्ती के मुड़ी खिया देने जा ओनहर से कनी। रे भुला। हाँ। सुन सुन रे रे सुन न, तोरे काम के बात है, तोरा देखलियो तऽ ध्यान पड़ि गेल। कथी आ जे कह के से कनी जल्दी सिनका, हम बड़ी इमरजेंसी में छियो। झड़ा उड़ा लागल रे? झड़ा वाला बात नहीं है, बात बुझा ना। कहाँ कतौ तोरा? जाइ छी से ट्रेन ट्रेन छूट वाला? ट्रेन नहीं छूटी है, प्यार के मोहब्बत छूटी है। जे कह के से जल्दी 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 कह, हमरा पास टाइम नहीं के है। मोहब्बत छोरा कथी कथी तू बजै? नहीं बुझबाई अभी। अरे सुन न पहिले कथी कहै छियौ। कहा ना सुन ही लागे तऽ ठार भेल छियौ। बाका बाका जल्दी सुन। अरे कहलियौ देखिए आब तू जवान भऽ गेलही। हाँ। आ हमर साइर आयल है, बुझलियै? हाँ। तऽ अगर तोरा एक बेर देख लेती हमरा साइर के तऽ तोरा मतार जरे बातचीत करतियो दुनू गोरा के बियाह शादी के। ए, जब तोहर घर वाली ओहन हो तो तोहर साइर केहन होतो? हम नहीं करै छी बियाह तियाह। अरे पहिले देखलही नहीं है, पहिले तऽ जज कऽ देलही कि हमरा घरे वाली सन के होतै, हमर घर वाली अपना मतार सन, आ उ जे है से अपना बाप जी का है। हाँ तब हम बुझी छियो पक्का उमर दनमी होतो। हमरा ना बियाह तियाह करे के, हमरा तो भ गेल हम सेटिंग। सेटिंग? हाँ अभी ये जाइ छी मिला 5 बजे के टाइम देने है। तब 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 तोरा जरे हम अपना साइर के बियाह नहीं करबे। ए ओहन जोरे केओ करबो नहीं करतो, बुझी छो? हम जाइ छियो लेट होय बाद में देखने बात छा करब। नहीं है आ कहि देली। अच्छा जो जो हौ जो हौ तो। ओकरा से बेसी गोर, ओकरा से बेसी कठिन केओ भइए नहीं सकी, भइए नहीं सकी हब। जो है तोरा से बढ़िया हम अपन साइर के खोज देबे दूल्हा। हाँ बुझलियै? जान खोज दियो जा। हाँ तो जो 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 हो दूध में आ ओकरा में कोई अंतर नहीं है, सेम तते उजर है। जाइ छियो बाते बात करबो। तो ठीक है ठीक है, नहीं कोनो बात। ई सार के बुझ देखलक नहीं है, हमर घरवाली तेहने सोचि लेलकै कि ओकर साइरो तेहने होतै। जो सार बता तोरा से कनी हुनरगर लड़का खोजबो। चले ना। ये तो आ गया। हाय हाय तनका दूरी बना के रखू ना, सीधे एना करै छी। चलू ना पॉकेट पूरा भरल है। कते रुपया लऽ के एलियै? अहाँ चलू ना खाली, अहाँ कतनो खैबी पीबै तऽ रुपया कम नहीं पड़तै। चलू कोई जाए कोई जाए। कतऽ जेबै? आ जइए जाए के मन करे अहाँ के मन तो हमर मन, जइए जाए के मन करे अहाँ के मन तो चलू। सुनू ना। हाँ। अगर हम नहीं जाए तो? जाए तो जाए पड़त, ओना थोड़ी होइत। जबरदस्ती है? जबरदस्ती नहीं, अहाँ कहने छली कि हम अहाँ से प्यार करी छी ताहि दुआरे। आ हम नहीं प्यार करब तब? प्यार प्यार भ जतै, एक बार जे घूमऽ फिरऽ जब या भेंट भाट जे होती ने तऽ अपने मने प्यार भ जतै। खाली चलू ना हमरा जोरे। एहन बात है? हाँ। अगर हमरा प्यार नहीं भेलै तऽ? हम अहाँ के कई बाजी कहू, एक बाजी घूमबी फिरबै एक दोसर के चिन्हबै तऽ अपने मने प्यार भ जाइ। हमरा तऽ भ गेल हब प्यार। ए अहाँ के भ गेल ओइसे हमरा मायने नहीं करे ना, हमरो होय के चाही ना। हाँ तऽ धीरे धीरे भ जतै, अहाँ टेंशन केला लै छी, धीरे धीरे भ जतै। चलू ना चलू ना लेट होतै, चलू ना। एना बात है किया? आइ हम नहीं जाए। आइ हम नहीं जाए कैला? ओहने मन नहीं है। है तो बोला क्या नहीं जबी तो बढ़िया बात नहीं होती ने, चलू ना। हमर ना मूड चेंज भ गेलै। है तो अहाँ के मूड चेंज भेलै तऽ की भेलै, हमर मूड ही नहीं। चलू ना खाली मूड बनि जतै। एक छोटी को चीज तो समझ में नहीं आबे हबे अहाँ के। हमर ना मूड चेंज भ गेलै, हम नहीं जा सकै छी, सॉरी। ए तोहर मूड मूड हुआ, हमर मूड कथी है? आय तोरे मूड बनने के चाहिए, हमर मूड नहीं बनी है। हमर मूड बनल है घूमऽ के, ताई दुनू कोई घूमब एकटिया बैठ के चाय पियब, फोटो सब खिंचायब, रील्स बनबे रील्स। सपना तो बहुते अच्छा आबे अहाँ के। हमर सपना बियाह तक के है, बेटा बेटी खेलाबऽ तक के है। हमरा जाय के नहीं मन करे, हम नहीं जाय, बुझले ना। गे सार बेटी गे, तो तू हमरा केला बोलेलिए गे? नहीं जेबी कि नहीं तू? नहीं जाय। मने नहीं जेबी? तो झोटा पक झोटा पकड़ के ल जबाओ। आइ चल भली काल से नहीं चाहिए आइ हमर छोड़ छोड़ हमरा। कहै छी। झोटा पार्टी कोनो पार्टी नहीं काम लगती चल। हे तोरा कोन पार्टी जबरदस्ती ल जाय भाई। जबरदस्ती कैला लऽ जाइ छहो? खींच के ला दे एनी एनी। हाँ, चचा के तोरा गेरु पकड़ पकड़। तोरा बेसी प्यार के भूत चढ़ल आय कोर फुटा कोर फुटा बेसी प्यार के भूत चढ़ल। मार नहीं भागे मार रस दे गे मट्टी। मतलब हम अभी अहाँ के कहली कि हम नहीं जाएब तो अहाँ हमरा जोड़ा के जबरदस्ती करली ने करली ने। आ तभी ता जे हम अहाँ के कहती नहीं जाएब आ कोई कतौ नहीं छलै सुनसान रोड छलै अहाँ तब जबरदस्ती करती कथी करती आय कतऽ लऽ जाइ छहो? कथी करती आय? बेसी पैसा भऽ गेल हँ ने, बेसी पैसा भऽ गेल हँ। बेसी पैसा भऽ गेल हँ जान न पहचान आ कोनो लड़की से प्यार भऽ गेल फुटा कहाँ के छौरी घुमावे के बेसी शौक शौक चढ़ गेल बेसी शौक हा। बेसी शौक चढ़ गेल। हम पकड़ न कर फुटा कहै छी ना तोरा हम पटाइए के रहबौ जेना के पकड़ न पकड़ के पकड़ ओ भैया ओ केने के है मारी है मारे हो। जीजा छा हाँ ई कोर फुटा हमरा से कहाँ दुना प्यार करे प्यार वो ट्रू वाला प्यार एक दिन में एकरा प्यार भ गेलै। ए त तोरा ल से बात कहल काका। हाँ भैया एने सुना 2 मिनट मात्र हमरा सही में प्यार भ गेल। तखनु कहलियो त कथी कहै छली तोहर घरे वाली जिका होता हैं सार बिना कनेक्शन के लाइन फिट कर चल लाइन फिट कर चल लिया। और जीजा गुरका दे ना खेत में राइस नै छै एकरा। बियाह कर लीजिए खून ते एहा बात मिलबो वाला छलियो हम हैं ओही कनी छरा सब जे प्यार मोहब्बत वाला बात करे ने तो सीधे तरकावा लगे गोर लगे छै के न के मिलाउ ना। आप मिल तो आप तू साले रिजेक्शन लिस्ट में एकरा में पड़ गेले। अरे एनी आवत अठस के। हां खा ना जीजा। अगर हम जे आप तोरा कहब हाँ। कि ई हमर भुल्ला भाई है एकरा से प्यार कर के आ बियाह शादी करा देब तो तोरा मंजूर छ? तू जीजा ओने में से निकल ना आय तो कोनो ने कोनो छाड़ा से तो बियाह करही पड़ता। कोनो न कोनो छाड़ा से करबे लेकिन ई गोर फटा से नहीं करबे। कोनो छोड़ के देखे तो एकरा प्यारे भ जाई है प्यार में ट्रू वाला प्यार भ जाए। मान के चलो जीजा हमरा से ई बियाह करते आ हमरा से सुंदर काल के ओकरा लड़की भेटते तो ओकरो से बियाह कर लेते ना तो हमर जिंदगी तो झंड भइया गेले ना। ठीक है ठीक है तोहर बात बुझ गेलिया। आ एकरा सब के केला लके आयल छली तू सब के आयल छली का? कैला एकरा सबक सिखाबे लागी। ई मोटकियो की क्यों पाऊ कोई रे त ई ग्रुप में कौन छाड़ा के इलाज करे ग्रुप में कते दिन से है के घरे आ केटा छाड़ा हमरा टोल पर के कहलकै ने केटा के सैंत देने जा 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 नहीं करिया एकरा। बेसी पॉकेट गरम भ गेल। हां ए जो ना पॉकेट गरम भए गेलै त ओकर पॉकेट मारबै जा ना जा ओए जीजा समझा दो जा ना, एकरा भाइये नहीं तो लगतै ओहि आन टोल दिन पर। के बाद भेटतै त टांग पर टांग धरबै सीधे चीर देबै। नहीं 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 भेटतै निकल गेलो हाथ से। मिस्टेक भ गेलै बाय मिस्टेक। सर बड़का जटिया के बात के कनी गौर क सुनलही नहीं कथी कहि रहल है आ अपने से ट्राई मारा लागल निकल गेलो हाथ से। कम से कम तखनो छाँटो काँट बतैते कि एहन लड़की है ये तो हम बुझ जैती कि हमर साइरे है तो जल्दी में छला जल्दी में। हे भैया अभी नहीं हाथ से निकल तू जे अगर चाहबो तो हाथे में रहते। आब हमरो चाहला से नहीं होतो मनाव ने के न कर नहीं होतो आप तो मिस कर दे चांस। आ मारा के लगलो हो ओकरा हम कहलिए कि चलू न तू की नहीं जेबे त हम जबरदस्ती कहले चलू न तो वही लागी मारा। सर जचला कुआ कि तू केहन लोग छी तू ओइले जब घुरो जेती ना कहती नहीं जेबा ठीक है ना अहाँ के इच्छा तब तोरा पसंद कर सर जबरदस्ती कहूँ पटु है जबरदस्ती इतनो बुद्धि नहीं आ हैं इतनो बुद्धि नहीं आ। कई दिन रहता तोरा घरे? अब सब दिन साँझ छुट्टी अखनी ओकर पढ़ाई लिखाई अखनी रहते। हो भैया तो हमर गाय भी आइल हम सब दिन कभी दूध लके अबै छी तू केहन उठाना लागल तू बुझ जे गेलो कि ओकरे द्वारे दूध लके तू हमरा घरे अबै छी तो साले छठी रात के दूध बकरा के मारतो। नहीं बुझते तू खाली हमर साथ रहबो त गोर लगी छियो कि न को के मिलाम ना। ठीक है ठीक है। हाँ तो अभी घरे तो बेसी नजर के चोर जी का उचक्का जी का अथी नहीं करी है। नहीं तू सब जे जे कहबा से से करबी खाली बतबा। ठीक है हम समझेबे ओकरा अपना हिसाब से लेकिन अखनी कनी दिना सुधवा बन के रह पड़तो। होते होते नहीं कोनो बात। उगता दै छै सार। 1000 रुपये लेली सार, घूमू नहीं सकली। रोड में की की सपना छले देख लेने से सार छाती हमर से हमर होइ छल। माय के घरे जाके कथी कहबै?